अच्छा, दुनू गोटा में झगड़ो होइया कखनो? झगड़ा तऽ होइया, लेकिन आब पढ़ाइ काल आओर एकटा दिनके पढ़ाइके लक्ष्य राखै छलियै। ई नहि छलै कि हमरा दिनमे 10 घंटा पढ़ऽके, 12 घंटा पढ़ऽके। एकटा लक्ष्य राखै छलियै, हमरा एते आइ पढ़ऽके, तऽ ओहि लए 2 घंटा लगैया, 4 घंटा पढ़बै। हम तऽ सोचने छी एकटा हम सरकारी टीचर बनू, कैलाकि आबऽवला आगाँके समयमे पीढ़ीके देख रहल छियै इम्हर उम्हर जे भटकि रहल यऽ सोशल मीडिया पर, आरो इम्हर उम्हर बहुत एहन चीज जे भटकै छै, तऽ ओकरा सबके सुधारनाइ हमर 500 में 473 और 471, जहिना हिनकर नाम हेमंत और अनंत, बस कनिक फर्क छै, तहिना हिनकर अंको में छनि कनिक के फर्क, 471 नंबर और 473 नंबर। पहिले तऽ अपन इंट्रोडक्शन दिएलक, ताहिके बाद ओहिठमन राइटिंग मैच करबेलक, देखलकै कि इएह बच्चा अछि कि नहि, ई पहचानलक कि एहिके जगह पर दोसरो बच्चा एग्जाम दऽ कऽ इएह बच्चा टॉपर बनऽ चाही। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। तमाम सारा कंटेंट के बीच में एकटा एहन कंटेंट आनऽ जा रहल छी जे तमाम सारा बच्चा के लेल इंस्पिरेशन के काज करते। अहाँ सबके बुझल हैत, विगत दिन मैट्रिकुलेशन के रिजल्ट एलियै बिहार बोर्ड के, और ओहि बिहार बोर्ड के जे रिजल्ट एलियै ताहिमे बिहार स्तर पर टॉप 20 में अपन नाम अंकित केलथि है अनंत जी और हेमंत जी। हिनका सबके परिचय लै छियनि, ओहिके बाद अहाँ सबके बीच में पूरी तरह के बात जे हिनका सबसँ जुड़ल चीज छनि ओ राखब। जँ वीडियो नीक लागे तऽ दूर तक पठायब एकरा, ताकि एहि संवाद के सुशासन तक भी पहुंच सके और हिनका सबके जतेक संभव भऽ सके ओ मदद भेट सकनि, चाहे आर्थिक रूपसँ, नैतिक रूपसँ, जेना भेट सकनि ओ अवश्य ओहिके असर पड़े। तऽ परिचय हम एक बेर लेब। अनंत जी और हेमंत जी, दुनू गोटे के बहुत बहुत स्वागत अछि स्टैंड विथ मिथिला पर। एक बेर अहाँ सब अपन परिचय दऽ दियौ। जी, हमर नाम अनंत कुमार मिश्रा अछि। हम तऽ हरलाखी प्रखंडके हरिने गाँवमे निवास करै छी, एकटा निवासी छी। हमर विद्यालयके नाम उत्क्रमित उच्च माध्यमिक विद्यालय हरलाखी अछि, जाहिमे हम सब दिन नौमा आओर जाहिमे हम नौमा अपन 10माके पढ़ाइ केलहुँ, आओर इएहमे पढ़ाइमे लगनशीलताके कारण एते आइ एते मार्क हासिल केलहुँ। ताहि लए हम बहुत खुश छी कि हमरा एते मार्क आयल। हमरा 500मे 473 मार्क आयल, एहि लए हम बहुत खुश छी। जी, और हेमंत जी, अहूँ एक बेर अपन परिचय दऽ दिअ। जी, हमर नाम हेमंत कुमार मिश्रा अछि। हम हरलाखी प्रखंड के हरिने गांव के एकटा निवासी छी। हम उत्क्रमित उच्च माध्यमिक विद्यालय हरलाखी में पढ़ल छी, और हमर माता के नाम रक्षा मिश्रा और पिताश्री के नाम श्री शुभकांत मिश्रा अछि। और हम हमर हमर लगनशीलता और मेहनत के कारण आइ हम 471 मार्क 500 में प्राप्त केलहुँ हैं और टॉप 20 में अपन नाम दर्ज केलहुँ हैं। अहाँ सबके हम बता दी, एखन हम छी हरलाखी प्रखंड के अंतर्गत हिरने गांव में, और हिनका लग में बहुत बेसी संसाधन नहीं छनि, और ओहि संसाधन के कमी के बावजूद 473 नंबर और 471 नंबर, और सबसँ पैघ गप, ई दुनू भैयारी जे छथि से जुड़ुआ छथि, और ई दुनू गोटे एतेक मेहनत केलथि जे अपन नाम टॉप 20 के अंतर्गत, सॉरी टॉप 50 के, जे टॉप 20 में ना, टॉप 20 बिहार स्तर में टॉप 20 में अनलथि, और जिला स्तर पर टॉप 10 में हिनकर नाम छनि। लाखों बच्चा परीक्षा दै छै, लाखों बच्चा पढ़ाई करै छै, और जखन टॉप 20 के अंतर्गत, टॉप 10 के अंतर्गत अपन नाम देखऽ के भेटै छै तऽ ओ खुशी के अंदाजाए लगा सकै छी अहाँ। अच्छा, तऽ जहन अहाँ रिजल्ट देखलियै तऽ सबसँ पहिले की आयल दिमाग में? सबसँ पहिले आयल तऽ हमरा एते विश्वासे नहि रहै कि हमरा एते नंबर आयत। जहन हमरा इंटरव्यूके लेल ओहिठाम कॉल कयल गेल तहन हमरा विश्वास भेल कि हँ, हमरा 460 प्लस हैत, तहन ओहिठाम कॉल कयल गेल है। अच्छा हेमंत जी, बिहार बोर्ड से जे छै से पटना से अहाँके कॉल आयल रहै? हमरा बिहार बोर्ड पटना से बोर्ड ऑफिस के लेल 29 तारीख के बजायल गेल रहै इंटरव्यू के द्वारा। अच्छा, तऽ ओतऽ इंटरव्यू में की सब पुछलक? सबसँ पहिले तऽ अपन इंट्रोडक्शन दिएलक, ताहिके बाद ओहिठमन राइटिंग मैच करबेलक, देखलकै कि इएह बच्चा अछि कि नहि, ई पहचानलक कि एहिके जगहपर दोसरो बच्चा एग्जाम दऽ कऽ इएह बच्चा टॉपर बनऽ चाहैए, से सब देखलक। ताहिके बाद जे हम क्वेश्चनमे आंसर आंसर शीटमे जे आंसर लिखने रही ओएहमे सँ किछु किछु एहन एहन पूछि देलक जे हम लिखने हेबै ओतेहेसँ पुछलकै, देखलकै कि इएह बच्चा छै कि नहि, आओर बस एतेक पुछलक, ई नहि देखलकै। आओर सिलेबससँ किछु खास ओतेक अन्दर डीपसँ नहि पुछलक, ऊपरे ऊपरेसँ पुछलक जे हम बनेने रहियै। ओ एक दूटा क्वेश्चनो मैथोमे देलक बनबै लए, फॉर्मूलो पूछि देलक, देखलकै कि इएह बच्चा एग्जाम देने छै कि नहि। अच्छा, तऽ एहिके श्रेय अहाँ किनका देबऽ चाहै छियनि? अहाँके बहुत सारा लोग मदद केने हेता एहि संघर्ष के बीच में। एक साल के कड़ी मेहनत के बाद अहाँके 500 में 473 और 471, जहिना हिनकर नाम हेमंत और अनंत, बस कनिक फर्क छै, तहिना हिनकर अंको में छनि कनिक के फर्क, 471 नंबर और 473 नंबर। तऽ के सब अहाँके मदद केलथि पूरा संघर्ष के दरमियान? जी, सब गोटा हमर मदद केलनि। माता पिता, चचा चाची जे आसपास के जे छथिन सब हमरा अपन सहयोग केलनि, जे आगाँ बढ़ऽमे बहुत ज्यादा मदद केलनि। आओर हमर शिक्षकगण छथि जेकि उपस्थित छथि अहाँ एतै, सेहो सब बहुत हमरा मदद केलनि। आओर इएह दुआरे हम एते आगाँ शिखर पर पहुँचलहुँ। अच्छा, आगा अहाँके की हेमंत, अनंत, आगा अहाँ की देख रहल छी? आगा अहाँके आब तऽ मैट्रिकुलेशन कंप्लीट भऽ गेलै, तऽ आब आगा अहाँ फ्यूचर की देख रहल छी? अहाँ अखन तक सोचलियै किछो जे आगा हमरा की करबाक अइ? जी, हम तऽ सोचने छी एकटा हम सरकारी टीचर बनू, कैलाकि आबऽवला आगाँके समयमे पीढ़ीके देख रहल छियै इम्हर उम्हर जे भटकि रहल यऽ सोशल मीडियापर, आरो इम्हर उम्हर बहुत एहन चीज जे भटकै छै, तऽ ओकरा सबके सुधारनाइ हमर एकटा लक्ष्य अइ जे हम टीचर बनिकऽ सबके एकटा बढ़िआँसँ एकटा टीचिंग करू, से हम सोचि अच्छा रहल छी। अनंत, अहाँके उम्र कते अइ? हमर उम्र लगभग 16 साल। लगभग 16 साल। अहाँ 16 वर्ष के उम्र में ई चीज सुनि रहल छियै, अब एहिसँ एहिके बियॉन्ड किछु छै नहि। आओर अहाँके हम की कहू जे ई एहन जगहसँ बिलोंग करै छथि जतऽ एकटा नीक कोचिंग, स्कूल, स्कूल के तऽ की स्थिति छै सम्पूर्ण देश जनै छै। बिहार के स्कूल के टीचर के कमिश्नर के स्पेलिंग नहि आबै छै, तमाम सारी चीज छै, ओ अहाँ सब सोशल मीडिया पर आए दिन देखै छियै। तऽ एहि सबके बावजूद अगर ई एहि तरह के किछु कीर्तिमान रचलथि है तऽ ई अपना आप में बहुत पैघ चीज छै। हेमंत जी, एकटा हमर आओर सवाल है। सवाल ई है जे कते काल कऽ कऽ पढ़ै छलियै? जी, अगर कोचिंग के हटा, कोचिंग स्कूल आदि के हटा के बात कयल जाय तऽ सेल्फ स्टडी 4 घंटा के आसपास, 4-5 घंटा करै छलियै, कियाकि सेल्फ स्टडी ज्यादा समय नहि लै छै, ओ कम समय मे अहाँके ज्यादा प्रोडक्टिविटी देबा मे सक्षम छै। तऽ सेल्फ स्टडी करक चाही अपने से, ओ बहुत ज्यादा प्रभावशाली होइ छै कोनो भी। अच्छा, एकटा आओर चीज अनंत हम अहाँसँ पूछब, कते काल मोबाइल पर इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सएप चलाबै छलियै? जी, मोबाइल हम चलबै छलियै, एहन नहि छै, मोबाइलो हम चलबै छलियै, लेकिन ओहो एकटा लिमिटसँ चलबै छलियै, 5 मिनट 10 मिनट आओर लिमिटसँ। एहनो नहि छलै कि ज्यादा चलबै छलियै। मोबाइलो देखै छलियै, खेलबो करै छलियै आओर पढ़बो करै छलियै। मतलब हर चीज एगो रेशियो में ओकर प्रोपोर्शन बांटि देने छलियै। घरोके काम करै छलियै, जे रहै छलै आसपासके काम, पड़ोसियोके मदद करै छलियै आओर एकटा दिनके पढ़ाइके लक्ष्य राखै छलियै। ई नहि छलै कि हमरा दिनमे 10 घण्टा पढ़ऽके, 12 घण्टा पढ़ऽके, एकटा लक्ष्य राखै छलियै। आसपासके काम, पड़ोसियोके मदद करै छलियै आओर एकटा दिनके पढ़ाइके लक्ष्य राखै छलियै। ई नहि छलै कि हमरा दिनमे 10 घण्टा पढ़ऽके, 12 घण्टा पढ़ऽके, एकटा लक्ष्य राखै छलियै हमरा एते आइ पढ़ऽके, तऽ ओहि लए 2 घण्टा लगैए, 4 घण्टा पढ़बे करै छलियै ओते। अच्छा अच्छा, एहिमे जे बच्चा सब अखन फेर सब किछु तैयारी में लागल हेता, आब अहाँ सब तऽ पार कऽ गेलियै है ना, तऽ आब जे बच्चा सब आगा तैयारी करथिन हुनका सब लेल की कहऽ चाहै छी, केना पढ़बाक चाही, हुनका सब लेल की संदेश देबऽ चाहै छियै? ओकरा सब लए एकेटा सन्देश देबऽ चाहै छियै कि सब काम करू, कोनो एकटा लक्ष्य राखि लिअ, जेनाकि आइके हमरा एते पढ़ऽके अइ तऽ ओते पढ़ऽके हमरा यही, चाहे 2 घण्टामे होइ या 4 घण्टामे होइ, चाहे हम कोचिंगे पर जाकऽ पढ़ू या इसकुले पर जाकऽ, कतहुसँ हमरा पता ओ चीज ओ टॉपिक करैके अइ, ओ टॉपिक क्लियर करऽके अइ। अच्छा, पढ़ाई में अहाँके स्कूल के किछु मदद बुझायल जे हाँ, मतलब कियाकि हम तऽ सरकारी स्कूल के बहुत सारा देखै छियै, एकोटा सरकारी स्कूल के स्थिति नीक नहि छै, बिहार स्तर पर ई बात छै और एहिमे कोनो दुराई नहि छै। हम मानै छी जे अहूँके स्कूल के किछु एहन हेतै सीन या स्कूल में प्रॉपर पढ़ाई चलै छलैया? जी, बिहार के अन्य स्कूल के तरह इएह स्कूल ओहने छलै, लेकिन तैयो काफी हाँ, ठीक छै। चूंकि हमर स्कूल छलै तऽ हम ओकरा केना बुराई करिए, है ना? कहीं ना कहीं, लेकिन स्कूल के स्थिति जर्जर छै और हर गांव के हर जगह के स्थिति छै, ओहिमे कोनो दुराई नहि छै। तऽ हेमंत बाबू, अनंत बाबू, अहाँ दुनू गोटे के हमसब हृदय रूप से अहाँके जे छै से शुभकामनाएं दै छी और जीवन में बहुत आगा जाउ और कखनो एहि चीज के ध्यान में राखब, सेल्फ स्टडी कहल जाइ छै, self study is the best study छै ना? तऽ सेल्फ स्टडी के दम पर ही आगा। अहूँ के इंजीनियरे बने के इच्छा छै? जी, इंजीनियरिंग इंजीनियरिंग करऽ के इच्छा तऽ अछि, ओना भारत सरकार के डिफेंसो में हमरा जायके अपन इच्छा अछि कनि। अच्छा, सरकार से अहाँ किछु मदद मांगऽ चाहै छियनि, कई तरह से कहऽ चाहै छियनि? जी, सरकारसँ तऽ हम मदद ई चाहै छी कि हम पढ़ाइमे हमर आर्थिक स्थिति एहन नहि अछि कि हम आगाँ किछु बड़ा कऽ सकै छी, तैयो सरकारसँ हम इएह मदद माँगै छियै कि जे बच्चा पढ़ाइमे ध्यान दै छै ओकरा सरकारके तरफसँ किछु सुविधा देल जाय, ताकि ओहो बच्चा अपन परफॉर्मेंस देखा पाबै, कोनो ऑफिसर बनि पाबै। बस हम एते कहऽ चाहै छी। एहन एहन हजारो अनंत मिश्रा छथि अपन सबके समाज के बीच में और किछु गोटे तऽ अपन लगनशीलता के कारण आगा बढ़ि जाइ छथि प्रयास करैत करैत नहियो संसाधन रहित में, मुदा किछु एहन गोटे छथि जिनका ओ चीज के कारण जे छै से ओ पिछड़ि जाइ छथि। तऽ गाँव, अच्छा गाँव के लोक सब तऽ बड़ा खुश हेता कि हाँ हमर गाँव के हरने लोक 50 किलोमीटर 100 किलोमीटर से दूर से आबि कऽ अहाँ से भेंट करे लए आबैत हेता। गाँव के लोक तऽ सबसँ खुश अछि। सबसँ पहिले एहन गाँवमे बहुते नंबर एला तऽ सब गाँवके लोक खुश छथि आओर सब देखैत देरी सब धन्यवाद कहैत कॉन्ग्रेचुलेशन कहै छथि। सब गाँवके लोक सब खुश छलै, एते नंबर कहियो ककरो नहि आयल छलै, ताहि दुआरे गाँवके सब लोक खुश अछि। अहाँ सब जिला स्तर पर नाम केलियै तऽ बहुत बड़का बात छै, छै ने? अच्छा, अखन से सेहो अहाँके अखन से दिमाग में अछि जे बच्चा के आगा पढ़ेबै या टीचर बनि कऽ कई तरह से, चूंकि एगो ई स्रोत छै, अहाँ अपन आर्थिक स्रोत अहाँ बना सकै छी अगर चाही तऽ कहीं ना कहीं अहाँके दिमाग में ई अछि जे हम अखनो से बच्चा सबके मदद करबै, पढ़ेबै, या फिर अखन पहिले पूरी तरह से अपना स्टडी पर ध्यान देबै? जी, हमरा एखन इहो यऽ कि पढ़बो करबै आओर कोनो कोनो आसपासके बच्चा छै जकर टेंथ होइए, कोनो एहन अइ तऽ हमहूँ ओकरो मदति कऽ सकै छी। हम केना कऽ पढ़ऽके केना कोन तरीका छै, कोन तरीकासँ पढ़ऽसँ ज्यादा समझि सकै छै, से सब हम कऽ सकै छी आओर अपनो मेहनत हम करब। अच्छा, तऽ कोन विषय अहाँके सबसँ पसन्दीदा विषय? सबसँ हमर पसन्दीदा विषय मैथ अछि। मैथमे बहुत नीक लागै छै। मैथ बड़ी नीक लागैए ने? जी। अच्छा, आओर अहाँके? जी, हमर सबसँ पसन्दीदा विषय विज्ञान अइ, ओहिके बाद मैथ। अच्छा, दुनू गोटा में झगड़ो होइया कखनो? झगड़ा तऽ होइया, लेकिन आब पढ़ाई काल में नहि करै छी, बाद में तऽ। अच्छा, पढ़ाई में एक दोसर के सपोर्ट करै छलियै? कियाकि हमर सबके तऽ ज्यादातर विषय बराबरे छलै, तऽ एक दूसरा के एक दूसरा से सहयोग भऽ जाइ छलै। कॉम्पिटिशनो होइ छलैया जे भाई हाँ तोरा से हम आगा बढ़ू तऽ हम तोरा से आगा बढ़ू? कॉम्पिटिशन तऽ होइ छलै। स्कूल जाइ छलियै तऽ कहै ओकरा कहियो बेसी मार्क आबै छलै तऽ हम बेसी मेहनत कर लागै छलियै। और अहाँके हम बता दी जे हिनकर जे दुनू गोटा के शर्ट छनि सेहो एके रंग के छनि, कनी कलर के अंतर छनि और ताहि दुआरे 2 अंक के अंतर रहलनि हेँ। तऽ कहीं ना कहीं ई कॉम्पिटिशन अहाँके जे छै से फायदा केलक हेँ? कॉम्पिटिशनो फायदा केलक हेँ, केलक कि जाबे तक कोनो बच्चामे दोसरके कॉम्पिटिशनके देख कऽ कोनो जोश नहि हेतै ताबे तक ओ बच्चा किछु कऽ नहि सकैए, ताहि दुआरे मतलब क्रिएटिव माइंड बनाबऽ के लेल चाही कॉम्पिटिशन, जेकि स्कूल में तऽ नहिये छै। अच्छा, ट्यूशन के मदद भेटल है अहाँके? जी, ट्यूशनो के बहुत मदद भेटलै। ट्यूशनोमे सर सब छलखिन, बहुत नीक नीक सर छलखिन, बढ़िआँ पढ़बै छलखिन। तऽ ओहोमे एकटा हमरा ऋषु सर बहुत नीक लगलखिन, ओहो बहुत नीकसँ पढ़ेलखिन। गेलहुँ कोचिंग संस्थानमे, बहुत नीकसँ पढ़ेलखिन आओर डी के ओ कोचिंगसँ हम पढ़लहुँ आओर किछु दिन। संस्कृत में कते नंबर आयल? संस्कृतमे हम सोचै छलहुँ कि हमरा सबसँ ज्यादा नंबर आयत। लेकिन ओहिमे 90 पर 90 अंक आयल। अहाँके? जी, हमर हम संस्कृत नहि लेने छलहुँ, हम मैथिली लेने छलहुँ। आ हमर मैथिलीमे शायद 95 अंक के आसपास एलियै और साइंस मैथमे एलियै 96, साइंस और सोशल साइंसमे 97 97 और हिन्दीमे कनि कम भऽ गेलियै, ओहिमे अहाँके शायद 90 90 मार्क, 89 मार्क। और अहाँके बाकी विषयमे? हमरो बाकी विषयमे बहुत नीक यऽ। मैथोमे 98 आओर साइंसमे 98 आओर सोशल साइंसमे 97 आओर संस्कृतमे 90 तऽ कहिए देलहुँ आओर एकटा हिन्दी अइ, हिन्दीमे 90 आयल। संस्कृत नीक लागैया? जी, हमरो संस्कृत बहुत नीक लागल ओकर। अच्छा, तऽ स्पेशल कोनो कोचिंग क्लास लेने छलियै संस्कृत के या सेल्फ स्टडी? संस्कृतके स्कूलमे एकटा सर छलखिन, ओ बहुत नीक पढ़बै छलखिन, संतोष सर छलै हुनकर नाम, तऽ ओ बहुत नीक पढ़बै छलखिन, ताहि दुआरे हुनके। स्कूल के नाम की भऽ गेल? उत्क्रमित उच्च माध्यमिक विद्यालय हरलाखी जी। हरलाखी के लाल नाम रोशन केलथि है और ई समस्त देशवासी के लेल, चूँकि बिहारसँ छथि और बिहारके एकटा मिथिला उत्तर बिहार कहल जाइ छै ई क्षेत्रके, एतऽसँ जे छै से ई नाम रोशन केलथि है और हिनका भविष्यमे जे छै से हम चाहै छियनि जे बहुत ऊँच जाथि, बहुत पैघ स्तर पर अपन नाम करथि। खूब नाम कमेबै ने मिथिला लेल, खूब देश में नाम रोशन करबै ने? जी, मिथिला के आगा बढ़ेबै, चाहे जे होय, लेकिन मिथिला के बच्चा सबके बहुत आगा बढ़ेबै, हमरा एते सोच। अच्छा हेमंत, गाँव नीक लागैया? जी, हमरा गाँव बहुत नीक लागैया, कियाकि एतऽके जे समाजसँ जे घुलि मिल कऽ रहै छी से बाहर तऽ कतहु भेटऽवला नहि अछि, ताहि दुआरे गाँव नीक लागैया। खेल में की पसंद है? खेलमे तऽ हमरा बहुत पसन्द अछि, लेकिन खेलोमे हमरा बैडमिंटन सबसँ नीक लागैया, ओ खेलल हम कतहु चलि जाइ छलहुँ। आओर हमर भाइयोके क्रिकेट नीक लागै छलै, ओहो क्रिकेट खेलऽ लए कतहु चलि जाइ छलै तऽ। अच्छा, तऽ ई सब सबटा चीज छनि और कहीं ना कहीं ई एकटा सराउंडिंग क्षेत्र होइ छै, जे बच्चा पढ़ै छथि, जे बच्चा स्ट्रगल करै छथि, तऽ हुनकासँ रिलेटेड जे जे चीज होइ छै ओ भी कहीं ना कहीं जे छै से हुनकर स्ट्रगल के सपोर्टिंग पार्ट रहै छै। अच्छा, तऽ अंग्रेजी में कते नंबर आयल? जी, हमर अंग्रेजीमे 71 मार्क आयल। हमर 89 मार्क एलियै अंग्रेजीमे। अच्छा, अंग्रेजी में अहाँ हिनका से बीट कऽ देलियनि ने, हालांकि ओ नंबर तऽ ऐड नहि होइ छै। जी, सम ऐड टोटल में नहि ऐड होइ छै नहि होइ छै। तैयो ओते आयल रहै। अच्छा, और किछु खास नया चीज अहाँ कहऽ चाहबै जे बच्चा के लेल, खास कऽ कऽ चूँकि बिहार में जे बच्चा सब छै स्ट्रगल करै छै, बिहार के एजुकेशन खत्म छै, एते एते हम ओपनली कहि रहल छियै, बिहार के एजुकेशन खत्म छै, लेकिन बिहार के बच्चा बड़ा लेबोरियस होइ छै। ओ जाहि क्षेत्र में हाथ राखै छै, पैर राखै छै, ओ बुझियौ कि ओकरा चाहे ओ यूपीएससी होय, चाहे ओ कोनो भी क्षेत्र होय, तऽ कहीं ना कहीं ई सबटा चीज छै। लेकिन एहिके बावजूदो अगर केओ स्ट्रगल कऽ कऽ ओहि लेवल पर नाम बनाबै छथि तऽ ओ बहुत बड़का बात होइ छै। तऽ एहिमे अहाँ किछु एहन चीज कहऽ चाहबै जे ओहि बच्चा सबके लेल जे फ्रेशर बच्चा छै, जे बच्चाके लागि रहल छै नहि यार कोचिंगे छै सबटा चीज, स्कूले छै सबटा चीज, ओकरा सब लेल किछु कहऽ चाहै छियै? जी नहि, कोचिंग और स्कूले सबटा चीज नहि छै। यदि अहाँमे एकटा लगनशीलता रहत कोनो भी चीजके, तऽ अहाँ अगर एक बेर अहाँ कोनो चीज ठानि लेलियै जे हमरा ई करऽके अइ, तऽ ओ चीज सम्भव छै। अहाँ सेल्फ स्टडी कोनो भी माध्यम, अहाँके संसाधनके अभावो रहै तैयो ओ सम्भव छै, कियाकि आइ काल्हिके जमानामे किताब कतहुसँ तऽ भेटे जाइ छै, किताबके अभाव नहि कतहु रहै छै। आओर टीचरके जे किछु बिहारके व्यवस्था, एजुकेशन व्यवस्था तऽ जनिते छी, तऽ जेहो अभाव छै, लेकिन अगर सेल्फो स्टडी कयल जाय तऽ सम्भव छै। तऽ हम कहऽ चाहै छी जे आइ काल्हि सोशल मीडियासँ कनि दूर रहि कऽ अपन बच्चा सेल्फ स्टडी पर ध्यान देल जाय तऽ सम्भव छै कोनो भी चीज। लेकिन आब अहाँ जे धीरे धीरे आगाँ बढ़बै तऽ फेर सोशल मीडिया अहाँके अट्रैक्ट करत। कखनो ई जहन में नहि ने अइ जे भाई हमरा एते नंबर आबि गेला तऽ आब फेर आगाँ कंफर्ट जोन में चलि जाय? नहि। नहि नहि, आरो एहिसँ हमरा आरो प्रोत्साहन भेटल कि आरो आगाँ जाकऽ आरो मेहनत करब आओर टॉपमे आयब। एहिमे तऽ टॉपमे नहि आबि पेलहुँ, लेकिन आगाँ चाहै छी आओर आगाँ किछु कऽ कऽ हम बढ़िआँ नाम अपन रोशन करू। सब गोटा के बीच में हम अगर एगो सवाल अहाँ से ई पूछी जे जतेक आदमी अहाँ के मदद केलथि है, ओहिमे अगर एक आदमी के नाम अहाँ से हम पूछी जे अहाँ सिर्फ एक गोटा के नाम कहू जे अहाँ के सचमुच लागल है जे हाँ ओ हमर की फैक्टर रहलथि है, जे हाँ मतलब भऽ सकैए किताबसँ जुड़ल चीज हेतै, भऽ सकैए टीचरसँ जुड़ल चीज हेतै, भऽ सकैए माता पिता, सपोर्टिंग फैक्टरमे हम एकटा चीज पूछऽ चाहब दुनू गोटेसँ। जी देखियौ, हम दूटा चीजके, किताबमे अलग आओर व्यक्तिमे अलग नाम देबऽ चाहब। किताबमे अगर कोनो गाइड सब पढ़ि कऽ कयल जाय तऽ, कियाकि बिहारके क्वेश्चन, प्रीवियस ईयर क्वेश्चनमे पूरा पैटर्न रहै छै, तऽ पता चलि जायत अहाँके पैटर्न, अहाँ कऽ सकै छी। तऽ किताबमे गाइड ज्यादा मदद करत। आओर व्यक्तिमे नाम कहल जाय तऽ माता पिता, शिक्षक आओर सबके योगदान तऽ एकटा छात्रके जीवनमे होइते छै, लेकिन जखन छात्र जेनाकि शिक्षकके कोनो महत्व जते रहै छै, जखन ओहिसँ बेसी भऽ जाइ छै तहन ओ शिक्षकके एकटा समा ओ भऽ जाइ छै। तऽ हम एकटा नारायणजी सर छथिन, ऋषु सर छथिन, मलिक सर छथिन, ई सब हिनकर सबके हम नाम देबऽ चाहब जे सब हमर हमरा ई सबमे बहुत ज्यादा सहयोग केलखिन हेँ। अहाँ कहू। जी, हमरो उएह छथिन। ओ इंटरव्यूके दिनमे हमरा सबसँ एक दिन इंटरव्यू लेलखिन तऽ बहुत नीकसँ परफॉर्मेंस केलखिन, जाहिसँ हमरा इंटरव्यूमे घबराके मौका नहि भेटल। ओहोठाम हम बढ़िआँसँ बाजि सकलहुँ, कोनो दिक्कत नहि भेल। अच्छा, तऽ देर राति तक सेहो कहियो पढ़ै छलियै? देर राति तक कहियो 11 12 1 2 एहनो? जी, कहियो कहियो कालके भऽ जाइ छलै। जाहि दिन दिनमे पढ़ाइ नहि भऽ पाबै छलै ओतेक बढ़िआँ जकाँ, तऽ ओ हमरा एकटा लक्ष्य रहै छलै जकरा हमरा कम्प्लीट करऽके रहै छलै, तऽ ओहि लए हम 11 12 बजे तक पढ़ै छलियै। माँ जागल रहै छलखिन हेँ? जी, माँ जब तक हमर सबके खाना 9 10 बजे तक माँ जागल रहै छलखिन हँ। फेर हमसब खा कऽ फेर हमर सबके एकटा कक्ष छलैया, ओहिमे हमसब चलि गेलहुँ, माता पिता सब सब। ताहिके बाद 10 बजेके बाद सब गोटा सुति रहै छलखिन, हमसब अपन पढ़ि लै छलियै, फेर हमसब सुति रहै छलियै। दुनू भैयारी एक साथ स्टडी करै छलियै? एक साथ तऽ कहियो कालके, लेकिन अलगो अलग कऽ लै छलियै। लेकिन पूछऽ बेरमे, रिविजन करऽ बेरमे एक एक हम ओकरासँ पुछि लेलहुँ, ओ हमरासँ पुछि लै छलै। तेनामे बहुत जल्दी रिविजन भऽ जाइ छलै आओर कोनो चीज एहन नहि छलै जे बिसराइ छलै। बहुत बड़का बात छै। और सच कहू तऽ 15 16 साल के उम्र में अगर गाँव में रहि कऽ एहि तरह के भाव प्रकट कऽ रहल छथिन, एहि तरह के चीज सामने आनि रहल छथिन, तऽ बहुत पैघ चीज छै। एकरा छोट चीज अहाँ सब नहि बुझियौ। और अगर ई वीडियो अहाँ सब सचमुच अखन तक देखलहुँ हेँ तऽ ई हम जरूर अहाँ सबसँ निहोरा करब जे एकरा दूर तक पहुँचाबू। हमसब एहन समाजमे छी जतय जे छै से शिक्षाके महत्वके बुझै छियै, मुदा ओहि चीजके लेल जे प्रयास होबाक चाही ओ करै नहि छियै। तऽ ग्रामीण स्तरसँ होइ, सामाजिक स्तरसँ होइ या राष्ट्रीय स्तर तक होइ, ओतऽ तक हमसब बातके लऽ जाइ। ताहि दुआरे अहाँ सब गोटेसँ आग्रह अछि जे जिनकासँ जतेक सम्भव भऽ सकै एहि चीजके आगाँ आनू आओर जे प्रयास भऽ सकै ओ जरूर करू। हिनका जे आर्थिक स्थिति छनि ओहो बहुत नीक नहि छनि। पिताजी की करै छथि अहाँके? पिताजी जी एकटा सामान्य किसान छथिन आओर एकटा दोकानो किराना करै छथिन, आओर वएह छथिन पिताजी। मतलब कहीं ना कहीं अहाँ सबके जेहन में ई बैस गेल जे हम सब नॉर्मल परिवार से छी, मिडिल क्लास फैमिली से छी, तऽ हम सब बिना संघर्ष केने आगाँ नहि जा सकै छी, ओ चीज अहाँके जे छै से ओहो चीज प्रभावित केलकै? जी, बहुत प्रभावित केलकै, कियाकि हमसब मिडल नहि तऽ लोअरो मिडिल क्लास फैमिलीसँ हम कहि सकै छी, ओहन क्लास फैमिलीसँ छी। ताहि दुआरे ओ हमरा सबके बहुत हद तक प्रभावित केलक ई संघर्षके मैदानमे। अनंत, अहाँ बाजै बड़ी नीक छी। हम तऽ बहुत नीक बाजै छी। आओर की कहू, जिन्दगीमे तऽ बहुत संघर्ष होइ छै, लेकिन हमरो सबके स्थिति बहुत दयनीय छलै, लेकिन ओहोमे मेहनतके बलपर, यदि दयनीय नहि देखऽके चाही, मेहनतके बलपर कतहु प्राप्त भऽ सकैए। ओहि लए मेहनत खाली करऽके चाही, मेहनतपर ध्यान देबऽके चाही। चलो, बहुत बहुत अहाँ सबके जे छै से हम शुभकामनाएं दै छी आओर नीक लागल अहाँ सबसँ बातचीत कऽ कऽ। आओर हम एते उम्मीद करै छी जे हजारो लोकके लेल, लाखों लोकके लेल ई एगो प्रेरणा के तौर पर देखल जेतै आओर हुनका तक सब गार्जियन सेहो ई चीज देखेथिन अपन बच्चा के जे देखिन तू अनंत बन, तू हेमंत बन। कहीं ना कहीं हुनका सबके ई चीज दिमाग में तन जे हमरो बच्चा एहिना आगा बढ़े। तऽ बिना संसाधन के भी लोक आगा बढ़ि सकै छथि, बच्चा आगा बढ़ि सकैया, से चीज हम अहाँके I stand with Mithila के माध्यमसँ देखेबाक प्रयास केलहुँ हेँ। उम्मीद करै छी अहाँ सबके नीक लागल हैत, आओर जँ अगर नीक लागल हुए तऽ आगा बढ़ायब जरूर एहि चीजके, ताकि हमर सबके समाज पुनः एक बेर शिक्षाके स्तर पर एगो जे छै से अपन व्यवस्था स्थापित कऽ सकै। अनंत और हेमंत के शिक्षक छथिन ऋषु कुमार झा, और अभिभावक कहियौन या चचाजी कहियौन हिनकर छथिन वीरकांत मिश्र जी। हिनको सबसँ हम दू शब्द जरूर जानऽ चाहबनि। तऽ सबसँ पहिने तऽ हम शिक्षकेसँ पुछबनि, चूँकि स्टूडेंट और टीचरके एकटा बहुत पैघ रिलेशन होइ छै। माता पिता के बाद अगर बच्चा के जीवन में कोनो बहुत पैघ योगदान होइ छै तऽ ओ शिक्षक के। तऽ ऋषु सर, की कहऽ चाहै छनि हेमंत और अनंत बाबू के बारे में? अनंत और हेमंत बाबू के एते बढ़िया मार्क आनऽ लेल बहुत बहुत शुभकामना। और हेमंत और अनंत बाबू में सबसे पैघ चीज जे छलनि संघर्ष करऽ के, जूझऽ के, और ओ लगन। अगर विद्यार्थी जीवन में लगन नहीं है तो विद्यार्थी विद्यार्थी नहीं है। तो ओ लगन जे हिनका में छलनि, ओहि लगन से ई आइ एते मुकाम हासिल केलथि है। और हम कहब कि ई लगन के भूख, ई आगा बढ़ऽ के भूख हिनका और जगन और आगा बढ़थिन और एहि समाज के, मिथिलावासी के नाम गौरवान्वित करथिन देश स्तर पर। अच्छा, ई दुनू में से के अहाँके मजबूत विद्यार्थी नजर एलथि ई सब पढ़ाबे के दरमियान? अगर एना निर्धारण कयल जाय तऽ ई बड़ा टफ छै, एगो धर्म संकट छै, कोन के कम कहियन कोन के ज्यादा। लेकिन हेमंत और अनंत दोनों परस्पर एक दूसरे के बेर बेर टक्कर दै छलखिन हेँ, और ई जे संघर्ष छलनि हेँ जे हिनका आगाँ बढ़ेलकनि हेँ, ओहिमे अनंत बकायदा हुनकामे अंडरस्टैंडिंग पावर बहुत बढ़िआँ छनि, समझऽके प्रवृत्ति बहुत बढ़िआँ छनि। लेकिन अहाँ अनंतके पाछाँ नहि कऽ सकै छियै। दुनू भाई परस्पर अखन नहि तुलना कयल जा सकैए, लेकिन बहुत बढ़िआँ छथिन। अच्छा, एक और चीज, चूंकि हम एहि दुआरे ई सवाल केलहुँ हेँ, अगर कोनो परिवारमे केओ टॉप करै छै, एकटा टॉप करै छै, एहिठाम अगर हम टॉप 20 के बात करी तऽ ओहिमे एकटा परिवारसँ दुनू गोटे, दुनू भैयारी और जुड़वा भैयारी छथि, से हमरा खबर है, तऽ कहीं ना कहीं ई दुनू गोटे मतलब अहाँके एहिमे किछु विशेष, चूँकि केओ अगर एकटा केओ टॉप करै छै और अगर केओ एकटा परिवारमे दुनू बच्चा टॉप कऽ रहल छै, तऽ एहिके बीचमे हमसब ई चीज देख सकै छी जे कोन एहन फैक्टर छै जे बेसी हिनका सबके कारगर रहलनि। एहि विषय पर ई कहब कि आवश्यकता ही आविष्कार की जननी है। तऽ हिनका दुनूके जे स्थिति छनि ओ संघर्षके सिवा आओर कोनो विकल्प नहि छनि। तऽ सबसँ बड़का तऽ ई स्थिति छनि आओर आवश्यकता छै तऽ आविष्कार हेबे करतनि, आ ओहिके फलस्वरूप छै कि आइ दुनू बढ़िआँ बच्चा दुनू बढ़िआँ केलथि हेँ। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आओर चचा जी, अहाँ तऽ अभिभावक छियै आओर अहाँ सबके मार्गदर्शनमे ई दुनू बच्चे जे छै से बहुत बढ़िआँ केला है। की कहऽ चाहै छियै परिवारके लेल आओर समाजके लेल? तऽ बहुत गौरवके बात छै। की कहऽ चाहै छियै? परिवारके लेल तऽ ई गौरवक बात छैहे। आओर अनंत आओर हेमंत दुनू भाय बहुत सज्जन, अनुशासित आओर समाज परिवार प्रेमी लोक छथि। सभ हिनका पसन्द करै छनि। हिनका साथ कोनो प्रकारक केओ काज कहै छनि तऽ एक परिवारमे रहने, समाजमे रहने उस कोनो काजके लेल ई करै छथिन। आओर ताहि लऽ कऽ ई मेहनती सेहो छलाह, छथि, आओर बहुत अपार हर्ष भऽ रहल अइ, बहुत अपार हर्ष भऽ रहल अइ। विशेषतः अपना सबके समाजमे एहि तरहके बच्चा देखैके बहुत कम भेटै छै, कारण एहि दुआरे जे आबक से समय चलि रहल छै ओ सोशल मीडियाके चलि रहल छै, तमाम सारा चीज छै जे बच्चाके डाइवर्ट कऽ दै छै। ओहिके देखल जाय तऽ ओहिमे कहीं ना कहीं ई सब ओहि सबके बॉयकॉट करैत जे छै से आगाँ बढ़लथि हेँ। तऽ विशेषतः जे छै से पारिवारिक तौर पर अहाँके की लागि रहल अइ? ई एकटा एग्जाम्पलरी अइ जे एकटा ई नमूनाके तौर पर, उदाहरणके तौर पर ई अपन जे छै से रिजल्ट प्रस्तुत केलक। एहिसँ जे छै से आओर बच्चाके जे छै से गाइडलाइन शिक्षा भेट रहल छै जे मेहनत केलासँ सब किछु होइ छै। इसकुले कॉलेजे गेने एने नहि होइ छै, सबसँ जे स्वयं मेहनत छै वएह हमर सार्थकता। इसकुलमे पढ़ाइ भेलै, कतहु पढ़ाइ भेलै, ओहिके हम मनन अध्ययन नहि हम अपना टाइममे करबै तऽ हम एहि जगहपर नहि पहुँच सकब। कहीं ना कहीं अहाँके बढ़िआँ जेना अनुभव हेबे करत जे सरकार जे छै से जे बच्चा आगाँ बढ़ि रहल छै तकरो किछो मदद ओहन खास नहि कऽ पाबि रहल छै। अच्छा अनंत, अहाँके सरकारके तरफसँ मतलब जहन अहाँ सब इंटरव्यू देबऽ गेलियै ओतऽ किछु आश्वासन देल गेल या फेर कई तरहके चीज ओतऽ रहल रहै, किछु एहन चीज कहल गेल रहै या किछो एहन पोर्टल पर रिफ्लेक्ट केलकैए जाहिसँ कि अहाँ सबके आगाँ किछो भेट सकै? जी, ओतऽ हमसब गेलहुँ तऽ आबऽ जायके खर्चा देलक, लेकिन ओहिमे किछु कंजूसी कयल गेल, पूरा खर्चा हमर सबके नहि भऽ पायल। मुदा जखन हम अपन रिजल्ट, ऑफिशियल रिजल्टके नीचाँमे देखलहुँ जे टॉप 20 के जे छात्र छै हुनका सबके फ्री IIT JEE या नीटके पढ़ाइ कऽ सकै छै पटनामे योजना। हँ, तऽ ओ उन्मुख कार्यक्रम जे 7 तारीखके होबऽवला अइ ओहिमे हमरा सबके आबऽ पड़तै, तऽ आवेदन कऽ देने छियै। आब देखियौ, ओहिमे 50टा छात्र आओर 50टा छात्राके सरकारके तरफसँ जेई आओर नीटके फ्री पढ़ाइ हेतै, तऽ हमसब आवेदन कऽ देने छियै। आब जेबै, अगर सरकारी काम छै तऽ विश्वास करऽवला तऽ ओतेक छै नहि, लेकिन तैयो एक बेर कोशिश करै छियै, अगर भऽ जाइ तऽ नीक बात छै। खैर, आब सरकार के तेहने मदद रहै छै। आब जे कतेक पाइ अहाँ सबके कन्विंस के भेटल रहै? दुनू मिला कऽ साथे गेल रहौं आ तैयो दुनू मिला कऽ 50% जे भाड़ाके भेल से हमरा सबके भेटल। आब ई स्थिति छै। बाकी चीजमे एतेक रास सुविधा देल जाइ छै, एतेक रास चीज छै, तऽ सरकार के तौर पर अहाँ की कहऽ चाहै छियै जे बच्चाके सुविधा भेटबाक चाही? हँ, सरकारके लेल अहाँके चैनलके माध्यमसँ इएह छै जे सब बातसँ अहाँ अवगत सरकारके कऽ रहल छी। अगर विद्यार्थीके कमजोर छै तऽ ओकरा उत्थानके लेल सरकारके जरूर जे छै से ध्यान राखक चाहिए आओर ओ विद्यार्थीके ओहि तरहसँ प्रोत्साहित करै तऽ आओर विद्यार्थीमे ई जागरूकता जगतै जे ओ कमजोरो छलै तऽ सरकार ई केलकै, ताहिसँ आओर जे छै से प्रदेशके, देशके आओर होनहार बच्चा जे कमजोर वर्गके छै ओकरा जे छै से आओर प्रोत्साहित हेतै, प्रोत्साहन मिलतै। बिल्कुल, ई सबटा चीज अहाँ सबके बीचमे राखैके प्रयास केलहुँ हेँ स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ। आओर वास्तवमे बिहारके ई एकटा जे मिथिला छै ओ डार्क एरिया छै, आओर बिहारके डार्क एरिया ही हम कहब, कारण एहि दुआरे जे एहिठामके स्थिति बहुत दयनीय छै। एहिठाम लोक जेना तेना जीवन यापन करै छथि, एतऽ कोनो एहि तरहके उद्योग धन्धा नहि छै, नहि कोनो एहि तरहके शिक्षाके स्तर छै जेकि हमसब ई चीज गर्वसँ कहियै जे हँ भाइ हमर सबके क्षेत्र एहन अइ। तऽ कहीं ना कहीं हमरा समाजके तौर पर ही जतेक गोटे मैथिल छी ओ कमसँ कम एक आवाज बनि कऽ सामने राखल जाय तखने किछु सम्भव छै। बाँकी ई सब बहुत नीक केलथि हेँ, ताहि दुआरे जे छै से हमसब बहुत खुशी छी, सम्पूर्ण मिथिला खुश अछि। इएह सब चीज अहाँके हम स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ रखबाक प्रयास केलहुँ हेँ। फेर भेंट करै छी कोनो आओर वीडियो में, ताबे तक के लेल धन्यवाद, नमस्कार, जय हिंद।